नीक जकाँ बथुआ के साग आइ तोड़ के लऽ चल, ठीक छौ? गे लहसुन धऽ कऽ, आदि धऽ कऽ, पत्रक धऽ कऽ, घी सब धऽ कऽ छौंक कऽ करबै आइ, आ सट सट खुअबै भात जोरे। भात के कनि लिबा देबै। दीदी गे। हाँ। बथुआ के साग खाय के चाही? गे बथुआ के साग बड़ बढ़िया होइ है। बथुआ के साग में आयरन होइ है, आ सबसे पहिने बथुआ के साग निरोग होइ है। ठीक है। केहनो रोगी खा सके बथुआ के साग। ये तब आ हे? आइ ज्यादा करके तोड़ के लऽ चल। गे ललिया। हाँ। तो अपना दूल्हा के दी खाए लागिन, ताकत बढ़त। हमर दूल्हा तऽ दिल्ली छै, जे आते तैया खेतै। जीजाजी तऽ आयल छथुन, हुनका ज्यादा करके खुअबौ। हाँ हाँ, अले तोड़। चल ना गे दीदी, जल्दी जल्दी तोड़ ना, घरे बर्तनो माजे के छै गे। ए बर्तन माजे के छै तऽ कथी, 1 मिनट में मजा आ जतै। आ दीदी गे? मजा आ जेतै, हाँ। ई केकर खेत छै गे? गे ई रामलाल के खेत है, तोड़। गे माय गे दीदी गे, ऊ तऽ बाप रे देखतै तऽ ऊ तऽ लुखी जकाँ कूदैत होतौ। ऊ बजर खसुआ लुखी है तऽ लुखिए जी का रहती ना, ऊ हमरा नहीं चिन्हलकी है। जे रही जनकपुर वाली ना, ओकरे रात चले है, केकरो ना चले है। गे तोड़ दहती ना तऽ मुड़ी मसोरा के पटई कही देबै के थुइर कऽ। दीदी गे, हमर सबके बियाह दान भऽ गेलै ना, अतै ऊ हल्ला करतै तऽ गाँव घरके लोक की कहतौ? गाँव घर तक ओकरा पहुँचा देबै तब ना मुँह फोड़ देबै। ले ठीक तोड़। छौ, तोड़ै छियौ। हम केकरो से डराइ छियै गे? दीदी गे। हाँ। आ खेसारी के साग कते नीक होइ छै ने? हाँ गे, बड़ा बढ़िया। नानी गाँव से जाइत रहली तऽ खाइ छलियै ना। तऽ नहि। एहिमे तऽ खाली बथुए छै गे। तोर ना तऽ बथुए की भऽ गेलै गे पता हो? खेसारी के साग में एतनो बथुआ धऽ देबही तऽ खेसारी साग के बढ़िया से अथी सिझा दै है। हाँ। हाँ गे। दीदी के, नीक जकाँ हींग लहसुन धऽ के तब गे हींग गे दै गे, हींग नहि गे, लहसुन धऽ के। आओ। तोड़। अरे फोन रख तेरे खेत में मुर्गा सब तोड़नी सब छै रे। ओ देखी। अल्ले रख, बाद में बात करै घर छी। के साग तोड़नी अरे! बथुआ के खेत में हम दुनू बहिनी। चोच में चोच मिलेगा, साग तोड़े दिए ते गहूम के धान लिया। ई तोरा बाबू के नाम से रजिस्ट्री छो। दीदी के, के छै गे? ओकरे खेती गे। गे माय गे, कहै छलियौ ने तोरा। कहै छलियौ की एक हाथ देने छी। मचरवा गला फाड़ फाड़ के कथी ला हल्ला करै छै? दीदी गे। अरे गहूम सब जे धान लिया ई सब। गे दीदी। भांगबै। दीदी गे। कथी के? पहिने बात से समझबी ना, हाँ, नहीं मानतौ बाबा। तब ओकरा समझैया अंग्रेजी में। गे हम नहीं समझाबै छी बात से, तू देखी ना। ए! हम शांत कर दै छियै। गे गोर लगै छी, कथी है? झगड़ा नहीं करी, मैं बड मारते हमरा सबके घर जेबै ता। गे, गे। चुप ना तू। बेसी हल्ला नहीं कर, आ चुपचाप निकल खेत से। कथी ला निकलते चुपचाप? तोड़बै साग, आ जब तक नहीं एते एक खोइचा साग ल जेबै तब तक नहीं छै से जाय वाली। गई हमर खेत छै गे। हमर खेत छै गे तऽ हम की करू? तऽ हम तोर साग खेत छौ, तोड़बै। तोर खेत छौ तऽ माथा पर उठा के लऽ जाइ हाँ। छियौ कि सागे टा तोड़ लियौ? हँ। आ गहूम के धान लियै कथी के? गे तू कथी ला बाजै छै? हमरा बाजै दे ने गे। ए बाप रे, तू तऽ कलेक्टर के बेटी छी। कलेक्टर? हम डीएसपी के एसपी के बेटी छियै। आ मारियो अखनी थोथना तोड़ दियो तऽ केना हेतौ? आ तोरा जब थुथना तोड़ देबो तब की गे होतौ? दीदी, तू न जो, कहीं मार ए गे, हमर खेत छै ई गे। नहीं गे, बात नहीं छै। आइयो। हमरो खेत छी। गे सुन ना। अरे देखा तऽ, कागज पत्र देखा तऽ। आ तू कागज पत्र देखा तऽ। अरे देखी तऽ। तो तो बाबे के नाम पर। ए ककर छौ? तोरे नाना के छौ। आप कागज पत्र देखा तऽ। धर के धर अरे। के लिया, धर के लिया, आओ कागज पत्र देखा तऽ। गहूम धागल जाइ छै मुँह से कहै छौ हे, नहीं तऽ फेर रामलाल के धोल नहीं बुझना छी। हाँ, रे मचरुआ। न जबो। बेसी करबे ना, देबे गाली तऽ लगतौ जनकपुर वाली के मुंह पर लगतौ के झापर से, बुझ जो। आ ओते हाँ, लोग तोरा आ एहन झापर जे लगतौ ना तऽ हमर जनकपुर में जे जानकी मंदिर है से मुंह पर छपा जसौ। ए ओते बाद में हटा हटा हट। जमा जा। अगला। जा मुनि माता। आया। जे मचरुआ। अरे पहले खेत में साग तोड़े जाऊं, पहले लड़ाई कर छी। पकड़ दे गे। अब तोड़े जा जा हो बाबा। अगर मैं के बाबा। रुके रुके। अबे लिया। ओ तोड़े जा जा। मन मन। बाबा। हाँ, मचरुआ। ये ए देख। अबे ले आइ आब। जो। अबे चले केस करबो तोरा दुनू टा मौगी सकैया पुलिस। केस करबे रे रे, केस करबे, केस करै छी तू? आ क्या अहाँ सब मारबै छियै? अगे मैं अहाँ किया मारै छियै? केला हम सब साग तोड़ै छी, कथी करियै? आ खेत वाला के हम सब मारबै, सागो तोड़बै और हाँ, टमाटर तोरे करबै। तोरे मारबै कभी है? मारबै। मार के बीच में मारबै केकरा तऽ। बड़ जबरदस्त बुझाइ छै, बड़ मर जो। बाबा मार के मार देलक मार के मार गेला लिया मार देलक रे बाऊ मार दे एकरा। कपार फाड़ देलक की मरद हमरा आई बहिन के मार मौगी। मारू नहीं ये रामलाल मारू नहीं ये एकरा सबके सागत तोड़े या उल्टे खेत वाला के मार चल मार चल केस करबे चल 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 आ तोरा का पंचायती नहीं बैठेलियो पंचायती चल बियाह देखा देबो चल आना चूल्ही में लगा ली चूल्ही में लग ना तू छोड़ दे खुद ही के रोटी निकाल देबो जो गेलिया हां पंचायती कोई करबै गे ये पंचायती करते ना ये दीदी ये ये यहाँ सब जल्दी जाओ ये हमहूँ जाइ छियै मुड़ी मचरा पंचायती कोई करबै दीदी गे ओकर बाप जे जते कहते कि खेत में लसोना भेलै तो कहबै कि भैंसा लोटाइ छलो की आ गेलिया हाँ ये कोई नहीं है आस पास में थोड़ी ना कहते आ हे उ मुड़ी मोचरा के जते के कहीं केस करला चल। त कह देबै हाँ। रामलाल हमरा तोरा लाइन मार छले तो तोरा पिटलियै हाँ, चलू, चलू, चल चलू। फसाइए देबै नमस्कार दर्शकबीन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष उपस्थित भऽ चुकल छी यूट्यूब चैनल मैथिली मिथिला पर। और जँ मैथिली और मिथिला के वीडियो अपने सबके नीक लागैया तऽ प्लीज चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, घंटीके निशानके सेहो बजा दिअ और लाइक कमेंट सेहो करू।